नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। इहो छोड़ी जे छै ने से देखते देखते छोड़ी तुरंत जवान भए गेल। कते दिनेके उमर छै, उमर छेबे ने गेल छै, जवान भए गेलै। समय साल खराब छै, शादी विवाह तऽ करऽ पड़तै। आब समय साल एतै तब एबरी तऽ अपना हम करबे केलियै शादी। आब ओहिपर से एहि छोड़ीके कए देबै बियाह, हमरो झंझट हटि जायत, कपारपर से टेंशन हटि जेतै। भरि राति हमरो टेंशन होइत रहैए समय आइ काल्हि। गै, कतऽ बौआल फुरैत रहै छी तू? एको क्षण अङ्गना घरमे रहै छी दैया? कहाँ गेल रे बौआल? काकी ओहिठिना गेल रे टीवी देखै लए। गै, आ तू धिया पुता छी, ढेरबा जमान भेली, अनकर घरमे जाके टीवी देखै छी, लोक की कहतौ गे? कथी कहतै? तोहर बियाह भए गेल 3 महीना भेला हैं से कहतौ? हमरा बियाह से तोरा कोन कनेक्शन छौ? तोहर ससुर कहलक टीवी देबो, गाड़ी देबो, एकटा बीबी देलकौ ओन्नसँ, आ ओ भंगठलहा बीबी जे टीवी जकाँ तऽ बीबी दए देलकौ। हरदम हमरासँ लड़ैत रहै छै, गाल फुलेने रहै छै। हे गै, एकटा भौजाइ आ एकटा ननैद छै, कनि नीकसँ बज ने गे। ओ तऽ जानि कऽ ओहिना हरदम घोघ फुलेने रहै छै। तोहूँ छी ने तते टेंशन दैत रहै छी ने छोटकी, तामस कहियो चढ़तौ ने हमरा तऽ हम नहि बुझबो एना ओना। कह तऽ, हमरा सेहनता नहि रहै कते दिनसँ? कथी के सेहनता रहौ? हमरो भैया के टीवी और देते, हमहूँ देखबै घरमे, लोग अंगना तऽ नहि जाइतियै। से तऽ तोरो बात जायज छै, नहि रहै ने। न गाड़ी देलकौ, ने टीवी देलकौ, कहलकौ पलंगड़ी देबऽ, ने पलंगड़ी देलकौ। तऽ नीचा कुछो देलकौ? नीचामे सुतै छै ने ओकरे बेटी। तऽ हमरा सेहनता रहै ने। से तऽ सुतै ने तोरो छै रहौ सेहनता गे, हमरो रहै ने सेहनता। हमरो ससुरारिमे गाड़ी देतै, पाड़ी देतै, टीवी देतै, ई सब चीज छोड़ि कऽ आ नारी लाबि कऽ दए देलकै हमरा अङ्गनामे। आ ओकरा हम दिन राति खेहारैत रहियै, चरबैत रहियै। नहि रहए लोकके तऽ नहि गछना चाही, लेकिन गछि लेलकै आ कान गेलियै कलर मच्छर अपने दुनियाके नहि धुआँ। ओकरा बापके सखरता रहै तऽ नहि गछतियै, ओकर भाय बापके, ओकर भाय बाप नहि गछतियै। गछै ई बगल- देबो, ऊ देबो, ओहि टाइममे- देबो कुछो नहि। ओहि टाइममे कोनो कमी हमरा दै छलै? दै वला तऽ बोराके बोरा कहै छलै टका, 5 लाख टका लिअ, गाड़ी लिअ, पाड़ी लिअ। तकर मतलब तोरे लोभ रह ओकरा प्रति। नहि गे, गे की करबो, बुढ़वा खाली केलकै, बुढ़वा नहि देखै छी तू मम्मी केहन। पापा आर के मन रहो दोसर ठिन, या तू बुढ़वा के नाम लगबै छ। बुढ़बे के केलहा छियै गे, हमर कोन बात छै? बुढ़वा के छियै ई खेल। बुढ़वा कहलकै नहि, भात खा के आयल छियै, भात खा लै छियै तऽ हमरो के कुटमैती भए जाइ छै। आब अखनी लात खाइ छियै हम। भात भात खेलकै ओ, आ तऽ लात खाइ छियै हम। देह जरि कऽ कोयला भए जाइए। कलरवा छै ने, कलरवा ओकर बा गछै बखत मे तऽ मेजबान न गड़ी देबो। सब दिन कह ओकर बाप कलरे मच्छर रहतै, कलरे मच्छर रहतै। हमर कलर बाप मच्छर माय छै। बड़ कलर मच्छर, तोर के बड़ धनिक, राजधानीक धनिक छी। छौ ने तऽ तोहर माय बाप कलर एहन मच्छर। सेहनता छौ, एहने रहर छौ तऽ से कह ले ना रे, सेहनता मिटा जतौ। हाँ, हमर हमर भाय बाप से कर देतै तऽ जेबै ससुरा तऽ हमर हे, भाय बाप नहि ओकर इएह छै बचतै। ननैद के चल इएह छै भाय के सिखेनाइ तर घुसका। कोन सिखेलकै? सहिए बात ने कहलकै। हम ये के कोन सही बात कहलियै? कहलकै? एकटा बात कहू तऽ नहि रहै तीन सकरता महीना- तऽ कथी लए एकटा कहतौ? बात, 3 महीना हमरा बियाह के भए गेल, कोनो हम बूढ़ तऽ नहि भए गेलियै? आ धिया पुता भए जेतै तब गाड़ी देतै, तब हम बूढ़ मे चढ़बै। कह लेतै तऽ गाड़ी यौ आँय, गछला कह दे कथी? चलबै के लुरि यौ? हँ, अब गाड़ी भए जेतै तऽ अपने चलेबै। गछे बगत मे गछि लेलकै न गाड़ी आ भाषण छोड़ै तऽ छै हे घरमे भाषण। किया नहि लेलियै? अखनी कथी लए हमरा सुनबै छै तखन? कहलकै कथी लए मेजबान, एक महीना के आगू पाछू मे पठा देबऽ। एक महीना के बदला में 3 महीना भए कहलक गेलै। सर समाज में काम जे ननद आ लुतरी कहै छै हमर भाय बाप कलर मच्छर छै। गा पाड़ी जा गछ अरे गछ बेच लेलकै। लुतरी, तोरा बियाह हेतौ तऽ हम देखबौ की दै छौ। एकर दाइ ने तू चमका लगा ना मुँह में गे। देखबै ने। दाइ ने जखनी आना ओना कहै छै दाइ ने झोना। देखबै ने हमर। ने कान के जड़ि में बट सुना कोन बांस के दहा बनै छै। बहिन के सिखबै छियै। तब कथी कहतै? ए छिकै वना मुँह के चपर चपर चलै छौ चोर कर। हमर भाय बाप जे जोर गप से से बजै तोरे जोर जकाँ नहि कहतै जे एक महीना के आगू पाछू देबो ज्यादा। कलर बात नहि रहो औकात तऽ कथी लगा छलको? कोनो कमी रहे लड़की दुनिया संसार में? तू यहाँ कथी छी? वो आसमान से टपै के आयल छी? इंद्रासन के पड़ी छी तू? हाँ, एकर एकर कानै छै कथी लगे? एकर एकर कानै छै कथी लगे? दही तऽ चाट गे, दही तऽ चाट गे, दही चौवा एकरा हम चौवा ने एकरा हम हिला देलियै तऽ कहना रहतै। कथी छै, कथी छै? मांगि कऽ लाबना छियौ, मांगि कऽ लाबना छियौ तोरा गाल। दै ने, दै ने। चोट बेसी बुझऽ लगलै, बेसी बुझऽ लगलै। मन बच्चर हो। मुड़ी पकड़ के भर सुना तोड़िए देबो सार हम, मुड़ी पकड़ के भाय बाप तोड़िए तऽ देबो। अहिना झूमै छै कहे ने कलरवा मच्छर बात। मारबे। कर जखनी बढ़ छै मच्छर सखर तक मन छेबे बढ़ल करतै, जेतै कलर कथी मच्छर के कथी छै मगिया मन साची है मगिया मन साची है मगी के कमाइ दही ना दही ना मगी के कमाइ खाइ छियै मगी के कमाइ दही ना मगी के कमाइ खाइ छियै हाँ हाँ? आइ जा आइ जे छोड़ा सब के बियाह मन बढ़ले चलि जाइ छै हटा दे ना जखना यहाँ दिया आ के कल्ला मल के छियै गाड़ी दही दिया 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 मुँहमा दिया मुँहमा दिया दिया चमेटा तोड़ दियो ना दिया दिया नहीं हम मुंह के दांत हम चबा के फाड़ देलियो तऽ कहना रही है खून पी जेबो तोर खून पी जेबो गाड़ी नहीं देतो बाप गाड़ी नहीं देतो गाड़ी गाड़ी हैं गाड़ी नहीं देतो गाड़ी गाड़ी नहीं देतो गाड़ी गाड़ी नहीं देतो तऽ तोरा तऽ मूड़ी पकड़ के एना के कहियो तोड़ देबो हम से हम कहि दै छियो चल बाप मुँह हम क्या देलियो तऽ कहना चल रही बाप दहेज लेबी दहेज लेबी दहेज दहेज लेबी ले ना दहेज ले तो ले तो ले आगो बाप गे ले ना दहेज लेबी हम नहीं लेबै आब लड़किन का बेटी टीवी लेबी गाल पेट खाओ की ले पुत्रा ही एने भौजी हम टीवी टीवी बाप टीवी टीवी लेबी दहेज बाप दहेज खातिर कथी कर महिला कमजोर है कमजोर छै महिला महिला के कथी कबारी समझना छी पहिले न गछना रह बाप गो बाप पहिले न गछना रह अखनी ने कहै छियै हमर बाप गछ के हमरा एते दुख तकलीफ देबी तरह के है हमर देह ने छै हम मनुष्य नहीं छियै कहाँ बेसी दुख देलियो ये तब मारलियो ओ तामस चढ़ि गेल तब ना गो बाप दे फक फक करैया कह देबै ई खाली सब दिन के बेटी लागे लगलै ई सब दिन के बेटी के गए मुंशी गए गए अगर छोड़ दे उखड़ जेतै सबटा केस गो बाप छोड़ी के केस बढ़े वाला दवाई लाइल देने रहियै गए अगर छोड़ दे गए अगर खून नहीं करी गए झोटा में झोटा में अगर बाबू गो बाबू गो फूट गेल गो फूट गेल गो गो मैं गए मैं गए पंगा ले हमरा अगर हमहूँ आबै छौ ऊपरे ना, ना, गए हमरा तब साथ नहि भेट पड़त देलौ। तो के छोड़िया के दसना के बेटी कमजोर छै कमजोर कथी छै महिला के अत्याचार आँय? अरे मैं के रुका जो के गो बाबू क्या दिन से मन खराब छै तोरा के ना टोचर दैत रहे जी एकरा तो छोड़ अगर छोड़ दे छोड़ी के खून क्या दे के गो छोड़ी के खून क्या दे के गो हमरा छोड़ दे भाभी छोड़ दे भाभी आइ दिन से नहीं महिला पर अत्याचार हेतै गलती भए गेल दहेज उठतै कि नहि उठतै हाँ? आइ दिन से गलती फिर कोई दहेज नहीं देले महिला का आज दिन शक्ति से है कुछ कहब। महिला का समय पर पर्दा बा काली का भद्रा काली के सबके रूप ल सके महिला कमजोर नहीं है बुझि गेली ना? एगो आइ दिन से हम कान पकड़ै छौ नहि कहियो कहबो कोनो बात हमरा आर कहियो नहि। गलती भए गेल आइ कथी दिन से छै तोहर बारे जते मे अहाँके कुछ माय बाप कहबो। पढ़बै आ मेहनत कऽ कऽ खून पसीना एक कऽ कऽ ओहिना हमरो बेटियो वाला के माय बाप है ना दुख सुख कर के पढ़बै है बेटी को बुझलियै ना एगो एगो गोर एक लग तू के तऽ कहै महिला छौ छी बाबू तोरा एगो। समझ में आना चाही जे हमर भौजी महिला छी मरद नहीं छियै महिला भए के एहन महिला पर अत्याचार हमरा ठीके से गलती कहली भए गेल रा। भाभी, आइ दिन से एगो, कुछ कहबो कुछो नहि कहियै एगो सबके गोर लगै छियौ नमस्ते हँ, दहेज के खिलाफ छियै हमसब लेकिन दहेज खातिर कनिए आरोप उठेलियै कनिया अत्याचार के लिए बड मेहना अहाँके मारि खेलियै गो बाबू हम सबके कल जोड़ के कहै छियौ तोरा आरके हाँ कर जोड़ के माफी मांग लियो समाज से न तऽ हम दहेज छोड़ब नहि नहि पेलियै अहाँके कहीं कोइ मांगो चांगो केना हेतै आ जतने मे शादी बियाह भेल हेतै पुरना बात के नहि उखाड़िया गो बाप न तऽ देखै छी समस्या अपने हमरा के औरत एक औरत एहन छै जे अपन माय बाप के जन्म देने तकरा छोड़ के पोस पाल के हुड़के तकरा छोड़ के हम दोसर पराई के घर में छियै जे हंसी- अपन जानि के अपने आदमी जे दुश्मन समझे तकरा की करल जाय दहेज के कारण से हंसी खुशी से जे देतौ ततबे मे संतोष करिया नहि मन मानतौ नहि करिया बियाह कोनो आरोप आइ के बाद अहाँ चाणक सीख लियो बुझलियै ने ननैद छै ननैद जकाँ रहू ननैद के बेटी नहि, रानी चल के गए। नैहरा में नहि कहीं मुँह चलबै छोड़ी के सबटा केस उखाड़ि लेलकै गो वाह।